कनी जोर से हँकू ने। मशीन छी। हाँ महाराज, कतऽ कतौ जाइ छी? तोरा सबके कोन मतलब? रे। ए कथी? रे, घरो में रह ना, कि छिछियाइते रहबे? एकटा बात कहत बा हो। हाँ। दिमाग नाम के चीज नहीं है। कतौ जाइ छी त तू पछाड़ी से केना टोकि छ? रे, पछाड़ी से टोकि देले बाप मातारी भऽ कऽ तऽ गलती कऽ देलियै। वाक यात्रा खराब भ जाए ना में। आज दिन से कतौ जेबो ने त जाइत खाइ में नहीं टोकिए। हाँ। बाप भर से फौलदारी करै छै। ए ए ए ए ए के छै गे? हे, कथी तले छै गे? कथी कर छियै? ए तितला भी से एते थपल मारबू ने तहन ते दूधी हम बाहर निकाल देबो थली। टुकला त बिछै छौ तोरा। तो तोरा बाप तोला दाल होई रे। तोरा बाप गेल खाल हौ ने त त त त। हमले बाप ने हमर दऽ दे ला देने दो भागा दऽ या दुइया में बिछै छौ। दे ले कि दे ले त। चटनी ला। द ततनी खाइ छै। गप छै। मुँह तेन हौ ने आ कोनो ततनी खाइ है। हम ते त तुती त हम अरे हम तपी नहीं देबे। अले नथा दवानी के उतली हो, अले थब थूक दे हब तब उतली हो। के माँ गे, ई कते बड़का टुकला! प्लीज हमरा तोड़ि दू ना। टुकला? हाँ, तो कते बड़का के नून देने खैबे पर। चालू तोड़ दै छी। तोड़ि दू ना हमरा यार। सोना थे मोला के तोल दे। अले थाल ई थाल पन कुबला ए थाल ए ए सार ए चाल बाप के दिलात लागल हौ। हाँ, कथी भेलै? ए तब देखे नहीं दिया ई चप्पल नहीं थाल त हमरा माले ओइ गाछ पर कहू त थोतको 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 टुटला घेट फलते। बौआ, गाछ पर नहीं मारल का टुकला। ए हमला बौआ रे ताऊ। सुनू ना रूपचान, एगो टुकला तोरा दियौ ना। बात प्याल कर लेती यहाँ ओकरा था आ कहने हम अपना बाबा के लोपलावा गाछ में का टुकला कहना के खुआ देती। कुकला जा। कुकला कथी कहै है? ओ तुतला। तार तो तोरा देबी कि नहीं? के लो। तोरा केला। हमरा से कहियो काम लगतो कि नहीं? नहीं, तोरे दाम ले जा दो। रूपचान, हम 50 टका देबो। हम धोआ तो नहीं लेती, हम आम फलते तो अपने धोआ तो धोआ भर देती हमरा। कहै छौ एकर बहिन है ना, तकरा जे सेटिंग मिला देबो। नहीं, तू सेटिंग कर, हमरा केकरा सेटिंग के देने? जरूरी केकरा नहीं है। देने? आँ आ थुनु अहाँ ते यदि थाई ते यहाँ तुतला तो अहाँ हमरा से प्यार करू, वही थाल के थोल दियो। अरे बा, ए। एक मिनट। ए ना, नहीं हेतै, चलू हम अहाँके बाजार में कीन देब। सुनू ना, कहली टुकला तऽ हमरा एक दिन दू दिन कीन देबै ना। हाँ। ई तऽ सब दिन खियेतै ने, तऽ ओकरा झूठे के प्यार में फंसा लै छी की। नहीं नहीं, तैयो नहीं बुझा रहल। चल हम बाजारे में बलि कीन देब। टेंशन नहीं लू ना, हम अहाँ के छी, अहीं के रहबै हमरा सब डर दिन। लगैया। नहीं, टेंशन नहीं लू रूपचान। हाँ। ब्रेकअप। ब्रेकअप। हाँ। दो तो थाल हमरा गाती में थे। नहीं जो। दो दो नहीं भाई, हम तो दो तीन तरी थी दो दाओ दाओ। हाँ, दाओ दाओ दल फेनन था तो बलता थापती थोतका। बड़का। बलता बलता लुतु एते मिनट। लू तू, हाँ, मतलब चढ़ू। आ थुनु ना, हमरा तो तल हल तो नहीं हुआ। हम ठेल दे, जा चढ़ू। आ त हमरा ठेल दू। जा, हाँ हाँ, चढ़े गेलै। लो तोली के सुनू ना दान, तोल पे खाब तिकत्ता। तोल पात? हाँ, तोल खाब। तोल पात कथी के कहै? कोल पात। आ उ थरलावा वाला, थरलावा वाला। फाटल? हाँ। हाँ, त उ नहीं खेबे कचका। था था, बुझ गेली, बुझ गेली। बुझ गेली। देखियो दान, ई दांत। हाँ। ई दू है, उ बल थता है, बुझले? आ ई जे देखे छी ई। हाँ। ई तोलवा है, उ थाल तते मीठ है, तते में थाय वाला है उ पातल में। ये नित्ता में का नहीं बिथू ना कमा धैते के नित्ते। छुट्टी है। ए जे लोग सब गंदा कर देने रहै है। आँय। नित्ता तऽ नहीं थाउ, अहाँ थाही ते मने त हमरा तौन हम फेर ओइ पर तोड़बो पर तऽ हेल देबै। तोर बाबा चढ़ जाबे त अहाँ के फिर चोट उठ लागि जेतै। देखी देखी देखी, फेर कहै छै भुइयाँ में तऽ नहीं थाउ ना, गंदा लागल रहे धिया पुता और क्या। लवली, चलू तऽ अहाँसँ काम यऽ हमरा। कतऽ चलू? चलू ने। नहि जेबै हम। नहि। रुकि ने छियै। तोन तामू तोला। तार कोनो काम है तऽ हमरा से ओकरा से काम है ने। तोला धलते आदमी मरि गेल हो थाल। ए, तार घर पर नहीं आ, बुझले ने? आय। आँय? जाओ, अपन काम करू। हाँ। दो। चलू रूपचंद, दो दो। एक दिन में रंग बदल लेलियै। ए। आया देखियो। एक दिन में रंग बदल लेलियै। ए, जाउ ना, अखनी बिजी छी हम, दोसर दिन भेटब। हाँ। ए, चलू ना, इमरजेंसी काम है। लवली, देखियो ई है ना, देखियो। हमरा डाउट होए लगल। देखियो। हमरा आबे का से क्लियर करब। हाँ। ई अते मीठ है, अते मीठ जे बाते छोड़ दियौ। बाप बाप, कते खट्टा है। नून रहते त मोन लगते खाइ में बहुत नीक। जा लवली, हमरा तऽ पहिले आबि के बैठ रहलियै। आँय? कोन लवली तबली? जया से लवली के प्यार में पागल भेल छै तया से आँखि में कथी धरले ने है लगबा मारि देने है। जा सॉरी, हम कहली लवली है। जया से रूपचंद से रहऽ लगले लवली तया से दिमाग कनी पगला तक लागल है की नोट ढीला भऽ गेल है। कोनो छोरी के देखे छी ने तो ओकरे फेस अबे खाली। तोरा अहाँ से ना चिड़िया फुर्र भऽ गेला। हाय सार बेटी के नहीं छोड़बे, आइ जत्ता भेटे 6 न कहिए के हम। हां जाओ 6 न, हमहूँ देखे छियै कथी करे जाइ छियै कनी। लुतु ई अते प्याल ओइ थाल देल बितना बुते होते कलल नहीं ओना नहीं फूटते उ। ये तैला नहीं फूटते, हम लाला तो लोहा तो लीप दाए है अरे तो नून टुकड़ा है है से। ये लुतु हां हां अपना से तैला थाई थी दूध लाग जातै मेटा। ला ना हम खाई छी। थुलका फेंक दिला। बहुत खट्टा छै। खट्टा है, हमला दीव में तो पानी अभी आ। लवली आ चलो ए। ए, आ से काम है। नहीं है कोनो काम समझाओ तो। चालू ले काम है, आ से एक बात ए, नहीं नहीं पूछे, एक बात गलत नहीं पूछे जा। नहीं। ए थाल तती बेला। आ तू चुपचाप रह। ए थोड़ रुक रहा। कहि हम आ से प्यार से निकल जाओ त से। ए थाल थुली ने नितल ने तो थाल अखन तो दुतिया हम उठ गेलियो तो। हम अब रूपचंद से प्यार करे लगलिए। ए। हां ए थाल कहियो तो थाल बुझे नहीं तिए। तू तो चुपे रह, तो फोड़ देबो। देखियो माने थाल के हम उतबे तो हम मार देबे। ये कथि ला कर छी? तोहर रंग छलो ये है गिरगिटी जका पतले के। तोरा पास हौ कथि से तोरा हम रहियो औकात दो छौ हमरा जने रह के। ये औकात पने आ बुझली ने। जा। पुथी ना पुथी ना कई कटा खेते साल के एको धूल हो साल बाप दादा किन ने देना थाल आई बाबा तो गलमी दे के हमले कर निकल निकल निकल। दार करे छ बाप दादा अपने आयल त बुझली ने। अरे था और ये ना ने बुते का ये ना बुझा ये ना बुझा चार के हमले तो धमकी हमले तो धमकी। चलो छोड़ दो। लवली के हाल छै? अही तो आई तो हम छोड़ देती नहीं तो थाल के हम खाने ओकरा से खाने खाने ओकरा से करे। चुप पीपी चुप के धोखा दे देलको। सार बेटी के आइ बुझ गेलिए, जब दिल लगबे के रहे ना तब अबे पास आ जब दिल तोड़बे के रहे त सार बेटी भाग जाए। एगो गीत ले गे चोरी तोड़ दिल हो की परसादी घुमै छी बाटे गे भेलै चलू चले हुए चलू, चलू। हम नहीं चलो जाए छे मोर कटि जाबे तार के नहीं जाओ चले। अब बिहार नहीं बहे जल्दी से पानि पाथर खसते ते अपन घर जैती मजा से सुतती। ई कथी है? लो लो कोने छल मोरे आ लवली ले। कथी ला? लवली के प्यार में पागल है। त सार तो पागल कैला बन गेल छे, सुइया नहीं भेटे हॉस्पिटल में रा। हां सुइया एगो दिया दियो। कथी भेलो? भेला कथी रे? सीरियस है छड़ा। टुकला के खातिर हमरा छोड़ के गेले। टुकला के खातिर? हां। अरे सार कहता है चल हमरा बाप जरे 3 गो गाछी रखबारी लेने छियै, झोरे झोरा टुकला खुइतियै। रे टुकला के बात कथी करे छै? उ त एकटा बहाना हो। उ छौरी लवली केहन छौरी है ना, आइ न काल तोरा छोड़ के जाय जाइबे कर के कहै छियै। हां अच्छा बात तू सब तोरा सबके काल तक होला बुझला ने, बाबा दादा वाला छला गाछी ले तू दुनू का मिलके चाट लेल ह। चुप सार तहु त आठी चुसले आ नहीं नहीं बेचती है तो कता से एत टाका अभी होइते। जे नहीं बेचता ना वो अभी हमरा ना रहते बुझला ने। ए से तोरा गलत फहमी उ छौरी तोरा उल्लू बनेलको। हां ठीक है, हवा के पछाड़ी जाय वाला छौरी बुझले। ए रे तोरा से प्यार करे हो कि आम गाछी से प्यार करे? हां कहि त ला समझाब अपना बेटा के हम जाय छी गो। ले जो तहु एहन समय नहीं पड़ी है। हम नहीं बोले बाबा हो बाबा। रे कनिको दिमाग खोल ना, तोरा जहिए हम ओकरा संगे देखलियो चौरी में बौआइत हमरा दिमाग में सनकी चढ़ गेल जे छौड़ा के आइ ने कल धोखा देती। भेलौ ना धोखा? एहन चक्कर में नहीं पड़े के चाही बेटा, फ्यूचर के बारे में सोच ना। तू तो पहले बड़ सही बात कहे चलो, अभी साले बाल ली अभी बेवकूफ चलिए। आप तो बुझ ले। दुनू गोरा जाके जाइ छियो तोरा मामा के कहबै एगो छोट मटकुरी सन के एगो लड़की खोजतै। अभी नहीं बियाह करबे 6 साल तक ला। रे सर 6 साल तक कहाँ बढ़बे तो ओतबे टा के रहबे फेर। मैं गए कथी भेलो? कोनो लड़की के देखे छी त ओकरे खाली सूरत हवे, ओकर बुलेबे नै करे। रे हमरा बुझाय तोरा आँख में लेंस नहीं छौरी के फोटो बैस गेल हो, जेना नाग के नहीं बैस रह जाइत रहे है। लवली से सुंदर लड़की से बियाह करबे? अभी नहीं करबे, एक बार कहै छै ने बेचा। त नहीं करबे त अढ़ुआ ल तखनी से लड़की लड़की करै छै। हटा तू सब। रे बेटा रे, रे सुन ना रे। ए बेटा बेटा नहीं कहू बेटा, हाथ से बेहाथ भऽ गेल।